सबसँ पहिले स्वागत अछि अहाँके अपन यूट्यूब चैनल पर। आजुक वीडियोमे बताओल जा रहल छी बिहार बोर्डके तरफसँ मैट्रिकके मॉडल सेट जारी कयल गेल अछि। एहिमे से मैथिलीके जतेक भी ऑब्जेक्टिव क्वेश्चन छै ओहिके बारेमे हम अहाँ सबके बतायब। तऽ यदि अहाँ सब एहि चैनल पर नया छी आओर अखन तक एहि चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ हमर सलाह अछि कि बिहार बोर्डके टेंथके सब सब्जेक्टके ऑब्जेक्टिव आओर सब्जेक्टिव जे इम्पोर्टेंट होइ छै ओहिके लेल अहाँ एहि चैनलके जरूर सब्सक्राइब कऽ लिअ आओर साइडमे जो बेल आइकन आयत ओकरो दबा दियौ। तऽ देखियौ एहि वीडियोमे हम मैथिलीके मॉडल सेटके ऑब्जेक्टिव बतायब। एहि प्रकारसँ सब सब्जेक्टके मॉडल सेटके ऑब्जेक्टिव आओर सब्जेक्टिव हम अपलोड कऽ देने छी। अगर अहाँ सब नहि देखलियै तऽ ओकर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समे मिल जायत, ओतऽसँ अहाँ सब देख सकै छी। तऽ देखियौ मैथिलीके जे मॉडल सेट अछि एहिमे पहिलासँ लऽ के 30 तकके ऑब्जेक्टिव क्वेश्चनके आंसर हम दऽ देने छी। जेना देखियौ पहिला क्वेश्चन है यात्रीके रचना अछि, तऽ एहि सबके बारेमे हमरा सबके 30 तकके ऑब्जेक्टिव क्वेश्चनके आंसर हम अहाँ सबके दऽ देने छी। 60 गो क्वेश्चन पूछल गेल अछि तऽ 30 गो के आंसर हम पिछला वीडियोमे दऽ देने छी। अगर अहाँ सब नहि देखलियै तऽ ओकर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समे मिल जायत या अहाँ चैनलके प्लेलिस्टमे जाके सेहो देख सकै छी। तऽ आइ हम जे बताबल जा रहल छी वो 31 से लऽ के 31 क्वेश्चन नंबर 31 से लऽ के 60 तकके ऑब्जेक्टिव जे छै 30टा टोटल ओहिके आंसर हम अहाँ सबके देब। तऽ हमर सलाह अछि कि 1 से 30 तकके वीडियो हम बना देने छी, अहाँ सब ओकर देख लिअ, ओहिके बाद ओहो देख लेबै, ठीक छै। तऽ चलू 31 नंबर क्वेश्चन से 60 नंबर तकके ऑब्जेक्टिवके आंसर अहाँ सबके दऽ दी। तऽ 31 नंबर क्वेश्चन अहाँ सबसँ पूछल जाइत अछि दर्शन शास्त्र जननिहार कहाबैत छथि। तऽ देखियौ दर्शन शास्त्र मतलब फिलोसफी, तऽ फिलोसफी जानैवलाके की कहल जाइ छै? तऽ अहाँ सबके याद रखबाक फिलोसफी अगर जानै छै ओकरा फिलोसफर कहल जाइ छै, अर्थात दर्शन वेता कहल जाइ छै। दर्शन वेता ऑप्शन बी एकर सही आंसर अछि। एहिके बाद 32 नंबर क्वेश्चन जे कि कारक से लेल गेल अछि, व्याकरण खंड से अछि, हिमालयसँ गंगा निकलैत छथि। हिमालयसँ गंगा निकलैत छथि तऽ हिमालयसँ मे कारक अछि। तऽ देखियौ हिमालयसँ गंगा निकलैत छथि मे कारक जे है ओ बिछड़ैके सम्बन्धमे छै, ठीक छै, बिछड़ैके सम्बन्धमे छै। हिमालयसँ गंगा निकलै छै, जेना पेड़ से पत्ता गिरता है, पेड़ से फल गिरता है, तऽ ओहि प्रकार से ओ आपादान कारक भऽ गेल। की आपादान कारक? तऽ ऑप्शन डी एकर सही आंसर अछि। एहिके बाद 33 नंबर क्वेश्चन अछि कालक भेद होइछ। देखियौ कालके भेद तऽ अहाँ सबके जानकारी हेबे हैत कि कालके 3टा भेद होइ छै, भूतकाल, भविष्यकाल आओर वर्तमान काल। ताहि दुआरे एकर ऑप्शन बी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद अगला क्वेश्चन छै यश शब्दसँ बनल विशेषण अछि। तऽ देखियौ यश शब्द से बनल विशेषण तऽ यश से यशियो बनि जेतै, यश से यशस्वियो बनि जेतै, यश से यशवानो बनि सकैए, अर्थात ओ तीनू जे छै ओ सही आंसर हैत, ठीक छै। एहिके बाद 35 नंबर क्वेश्चन अछि बाया नदीके प्रकाष्ठ भेल छल, तऽ किनका द्वारा भेल छल? तऽ यहाँ पर देखियौ महावीरक महिमासँ, बुद्धक महिमासँ, जनकक महिमासँ या राजश्री निमिके महिमासँ। तऽ अहाँ सबके जानकारी हैत मिथिलाके सांस्कृतिक सीमा जे पहिल चैप्टर रामलोचन शरणके द्वारा लिखल गेल अछि ओहिमे अहाँ सबके ई जानकारी हैत कि बाया नदी जे छै ओकर प्रकाष्ठ के केने छै। तऽ अहाँ सबके याद हैत कि बुद्ध केने छै, बुद्ध। ऑप्शन बी एकर सही आंसर बुद्धक महिमासँ। एहिके बाद 36 नंबर क्वेश्चन अछि कमल नयन, कमल नयन और ब्रैकेट में अछि विष्णु शब्दसँ समासक भेदक अंतर्गत अबैत अछि। तऽ देखियौ कमल नयन अर्थात विष्णु शब्द समासक भेदक अंतर्गत अबैत अछि। तऽ ये समास से लेल गेल अछि। तऽ विष्णु जे छै ओ कोन समास छै? तऽ विष्णु जे है ओ बहुव्रीहि समास भऽ जायत, बहुव्रीहि ऑप्शन सी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद 37 नंबर क्वेश्चन अछि महात्मा गांधीके मातृभाषा छलनि। देखियौ महात्मा गांधीके जन्म अहाँ सबके याद हैत कि गुजरातके पोरबन्दरमे भेल छलै, तऽ गुजराती एकर मातृभाषा छनि। तऽ ऑप्शन सी एकर सही आंसर अछि गुजराती। एहिके बाद 38 नंबर क्वेश्चन अहाँ सबके बीच अछि मधुबाता रितायते खाली स्थान का उल्लेख अछि। तऽ देखियौ मधुबाता रितायते ई जे मंत्र छै ओ कथीमे उल्लेख कयल गेल अछि? तऽ जेना देखियौ एहिमे वेदमे, पुराणमे, उपनिवेशदमे या कर्मकाण्डमे। तऽ अहाँ सबके याद हैत कि मधुबाता रितायते जे छै ओ वेदमे एकर मंत्रके उच्चारण भेल अछि। ऑप्शन ए एकर सही आंसर हैत। अहाँ सब ई सब याद रखू। एहिके बाद अछि 39 नंबर क्वेश्चन निर्धन जन बोली सभे उपहसाय पाँति अछि। तऽ देखियौ ई जे छै शिव गीत से लेल गेल छै जकर लेखक विद्यापति छै। तऽ एहिमे जे छै शिव गीतमे शिवजी जे भीख मांगै जाइ छै तऽ पार्वती जी शिवजीके कह रहल छै कि निर्धन जन बोली सभे उपहसाय, मतलब निर्धन जनके सब आदमी बात कहैया, उपहास उपहास करबैया, अहाँ सबसे बात कहि रहल यऽ, हँसी उड़बैया अहाँके। तऽ ई जे छै शिव गीतमे कहल जाइ छै। ऑप्शन बी एकर सही आंसर अछि। एहिके बाद 40 नंबर क्वेश्चन देल गेल अछि एक वृक्ष लगा देलासँ खाली स्थान पुत्र होयबाक पुण्य मानल गेल अछि। तऽ देखियौ, एक पुत्र लगा देलासँ 10 पुत्र होयबाक पुण्य मानल गेल अछि। 10 ऑप्शन बी एकर सही आंसर अछि आओर ई बहुत इम्पोर्टेंट क्वेश्चन अछि। एहिके बाद 41 नंबर क्वेश्चन अहाँ सब देख सकै छियै, मांगन खवास लोकप्रिय भेला। देखियौ, मांगन खवास अहाँ सबके जानकारी हैत कि पचकछिया गाममे ओकर जन्म भेल छलै। तऽ मांगन खवास जे छै ओ पहिले बच्चामे एकरा नटुआ बना देने छलै। एहिके बाद ओ गाबैमे मधुर भऽ गेलै, तऽ एकर लोकप्रिय जे छै ओ संगीतमे भेलनि। कथीमे? मांगन खवास जे छै ओ लोकप्रिय संगीतमे भेलै। ऑप्शन बी एकर सही आंसर अछि। एहिके बाद 42 नंबर क्वेश्चन अछि, विद्यापति लिखलनि गीत। तऽ विद्यापति कोन गीत लिखने है, केकरा पर लिखै छलै? राधा कृष्ण प्रेम गीत या गौरी संग गौरी महादेवक गीत, व्यवहारिक गीत। तऽ देखियौ, विद्यापति जे गीत लिखै छलै ओ राधा कृष्ण सेहो लिखै छलै, एहिके बाद गौरी शंकर सेहो लिखै छलै, व्यवहारिक गीत सेहो लिखै छलै, अर्थात उक्त तीनू विषयक गीत लिखै छलै। तऽ ऑप्शन डी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद अहाँ सब 43 नंबर क्वेश्चन अछि, डॉक्टर सुभद्रा झा जीविका के आरंभ केलनि। देखियौ, डॉक्टर सुभद्रा झा जे छै अपन जीवन के पहिले आरंभ केलकै जीविका के, मतलब जीवै के जे साधन होइ छै ओ प्राइमरी स्कूल से केलकै। प्राइमरी स्कूल ऑप्शन डी एकर सही आंसर अछि, प्राथमिक विद्यालय। एहिके बाद 44 नंबर क्वेश्चन अछि, लखन जी दरभंगा संसदीय क्षेत्रसँ चुनावमे उम्मीदवार भेलाह कोन पार्टीसँ? तऽ सोशलिस्ट पार्टी एतऽ देल गेल अछि, कांग्रेस पार्टी देल गेल अछि, ओहिके बाद प्रजा सोशलिस्ट पार्टी देल गेल अछि, कम्युनिस्ट पार्टी देल गेल अछि। तऽ देखियौ, लखन जी जे छलै दरभंगा संसदीय क्षेत्रसँ जे उम्मीदवार भेलाह ओ कांग्रेस पार्टीसँ भेल छलाह। कथीसँ? कांग्रेस पार्टी। ऑप्शन बी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद 45 नंबर क्वेश्चन अछि, रमानाथ झा विद्वान छलाह। देखियौ, रमानाथ झा विद्वान छलाह तऽ अहाँ सबके जानकारी हैत कि रमानाथ झा जे छै विद्वान छलाह, ओ संस्कृतोमे छलाह, अंग्रेजियोमे छलाह, मैथिलियोमे छलाह, अर्थात उक्त तीनू विषयमे विद्वान छलाह। एहिके बाद 45 नंबर क्वेश्चन के बाद 46 नंबर क्वेश्चन अछि, उमाकांत लिखैत छथि। देखियौ, उमाकांत जे क्रैक कथाके लेखक अछि ओ कथाओ लिखै छथि, नाटको लिखै छथि, निबंधो लिखै छथि, अर्थात उक्त तीनू लिखैत अछि। ऑप्शन डी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद 47 नंबर क्वेश्चन अछि, भटवर तिलकोरक कथी ले तरलिए उक्त अछि। देखियौ, भटवर तिलकोर कथी लए तरलिए ई उक्ति जे छै ओ बहिन कहै छै कि अगर मतलब भावी भरदुतिया विधान हेमे जब भाइयक आशा तकैत बहिन रहि गेल लेकिन भाय नहि आयल, तऽ ई बात कहै छै कि भटवर जे छै भाँटाके तरुआ आओर तिलकोरक तरुआ तरलियै ओ कथी लए तरलियै, तऽ ओ बहिन कहै छै। ऑप्शन ए एकर सही आंसर होयत, बहिनक। एहिके बाद जे छै 48 नंबर क्वेश्चन, छात्र सब बैसै लेल घरसँ अनैत अछि। तऽ देखियौ, ई लेबरा अनारमे एकटा जो जे महेंद्र मलंगियाके द्वारा लिखल गेल अछि, एहिमे छात्र सब जे छै घरसँ बैसैके लेल बोरा आनै छथि। कथी? बोरा। ऑप्शन ए एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद 49 नंबर क्वेश्चन अछि, रविन्द्रनाथ ठाकुरक रचना अछि। तऽ देखियौ, रविन्द्रनाथ ठाकुर अपना सब मैथिलीमे कहै छियै, ओहिना हिन्दीमे रविन्द्रनाथ टैगोर कहल जाइ छै ओकरा। तऽ रविन्द्रनाथ ठाकुर कहियौ या रविन्द्रनाथ टैगोर कहियौ, ओकर जे रचना अछि जय जवान जय किसान। ऑप्शन ए एकर सही आंसर अछि। एहिके बाद 50 नंबर क्वेश्चन अछि, डॉक्टर जयकांत मिश्र नियुक्त कयल गेल रहथि। तऽ देखियौ, डॉक्टर जयकांत मिश्र कथीसँ नियुक्ति कयल रहल? तऽ अहाँ सबके याद रखबाक छै कि डॉक्टर जयकांत मिश्र जे नियुक्त कयल गेल रहथि ओ अंग्रेजीके व्याख्या पद पर भेल रहथि। तऽ अंग्रेजी ऑप्शन बी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद 51 नंबर क्वेश्चन अछि, जहि भूमि क शैव कविसँ गेल रामायण रचल हो पाँति अछि। तऽ एकर जे आंसर भऽ जायत अहाँके ऑप्शन बी जे देख रहल छियै विद्यानाथ मिश्र उच्च विदित जीके, तऽ एहिमे देल गेल छै ई बात, तऽ ऑप्शन बी एकर सही आंसर अछि। एहिके बाद 52 नंबर क्वेश्चन अछि, विद्यानाथ झा विदित लिखैत छथि। तऽ देखियौ, विद्यानाथ झा विदित जे लिखैत अछि ओ कवितो लिखैत अछि, कथाओ लिखै छथि, उपन्यासो लिखैत छथि, इसीलिए एकर आंसर की भऽ जायत? डी उक्त तीनू। एहिके बाद 53 नंबर क्वेश्चन अछि, धर्मात्मा शब्दक संधि विच्छेद होइत। तऽ देखियौ, धर्मात्मा शब्दक संधि विच्छेद जे होयत ओ धर्म जोड़ आत्मा होयत, तऽ धर्मात्मा, तऽ ऑप्शन ए एकर सही आंसर अछि। एहिके बाद अगला क्वेश्चन 54 नंबर क्वेश्चन अछि, विद्यापति राजपंडित बनलाह खाली स्थान दरबार में। किनका दरबार में बनला? तो खाली स्थान में अहाँ सबके जैसे नाम देखियौ शिव सिंह, भव सिंह, एहिके बाद अछि शिव सिंहक, एहिके बाद देव सिंहक और कीर्ति सिंहक। तऽ अहाँ सबके याद रखबाक अछि कि विद्यापति जे राजपंडित बनला ओ राजा लक्ष्मेश्वर सिंह जे दरभंगा महाराज छै हुनकामे बनला, लेकिन एतऽ लक्ष्मेश्वर सिंह तऽ ऑप्शनमे नहि देल गेल अछि। तऽ अहाँ सब याद रखब कि ऑप्शन एकर अगर लक्ष्मेश्वर सिंह देत तऽ लक्ष्मेश्वर सिंहे हैत दरभंगा महाराजके। एना शिव सिंहके एहिठाम अहाँ सब लिख सकै छियै, किएकि शिव सिंह एकर मित्र छलै, संगी तुरिया छलै। तऽ ऑप्शन बी एकर सही आंसर भऽ सकैत अछि। आओर शिव सिंहके जे बाप छलै ओ देव सिंह छलै, तऽ जिनकामे राजपंडित छलै विद्यापतिके पिताजी। एहिके बाद 55 नंबर क्वेश्चन अछि, मर्त्य लोकसँ देवलोक धरि नेता वएह कहबैछ। पाँति अछि देखियौ, मर्त्य लोकसँ देवलोक धरि नेता वएह कहबै, ई जे पाँति अछि ओ कथीसँ लेल गेल अछि? तऽ अहाँ सबके याद रखबाक अछि कि मर्त्य लोकसँ देवता लोक के जे पाँति छै ओ कर्मवीर में देल छै। कथी में? कर्मवीर में। ऑप्शन सी एकर सही आंसर अछि। एहिके बाद 56 नंबर क्वेश्चन देल गेल अछि, जय जवान यह किसान लेल गेल अछि। तऽ देखियौ जय जवान यह किसान या जय जवान जय किसान जे लेल गेल अछि ओ ककरा पाँतिसँ लेल गेल अछि? तऽ अहाँ सबके याद रखबाक अछि कि रविन्द्र पदावलीसँ लेल गेल अछि। तऽ रविन्द्रनाथ टैगोर या रविन्द्रनाथ ठाकुर के द्वारा जे लिखल गेल अछि वएह रविन्द्र पदावलीसँ लेल गेल अछि। एहिके बाद 57 नंबर क्वेश्चन अछि, उदय चंद्र झा विनोद मूलतः आ मुख्यतः अछि की अछि? कथाकार अछि, निबंधकार अछि, नाटककार अछि या कवि अछि? तऽ अहाँ सबके याद रखबाक अछि कि उदय चंद्र झा विनोद जी जे छै ओ मूलतः कवि अछि। की जे कवि अछि। तऽ 57 के डी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद दानी प्रत्यय लगौलासँ बनल शब्द अछि। तऽ देखियौ दानी प्रत्यय लगेलासँ तऽ धूपदानियो भऽ सकैए, एहिके बाद नोसीदानियो भऽ सकैए, पिकदानी भऽ सकैए, अर्थात उक्त तीनो भऽ सकैए। तऽ ऑप्शन डी एकर सही आंसर भऽ जायत। एगो चीज हम अहाँ सबके बता दी कि मैथिलीमे अगर ऑप्शन डी में रहत उक्त तीनों, मतलब सब, मतलब ऊपर में जते भी आंसर है ओ सही छै, अर्थात उक्त तीनों छै, तऽ अहाँ सबके उक्त तीनों लगेबै तऽ 99% चांस यऽ कि अहाँ सबके ओ क्वेश्चन के आंसर सही हैत। ठीक है, 99% चांस हम कहै छी। तऽ मैथिलीमे 5-6 गो क्वेश्चन उक्त तीनों दै छै, तऽ अहाँ सब डी लगा के एबै तऽ अहाँ सबके 5-6 क्वेश्चन के आंसर एनाहियो भऽ जायत। तऽ अहाँ सब जानकारी एक पाबि लेलहुँ। एहिके बाद चलू 59 नंबर क्वेश्चन अछि, चले नहि आबे तऽ अंगना टेढ़ के अर्थ होइ छै। तऽ देखियौ चलऽ नहि आबे तऽ अंगना टेढ़ के अर्थ ई होइ छै, तऽ अपन दोष नहि देखे है लोग, लेकिन दोनों अनका दोष पर कुछ कहऽ लगै छै। तऽ अपन दोष रहितो अनका दोषी कहब, मतलब अपन दोष रहै छै नहि, अपन दोष रहै छै लेकिन दोसर कहै छै हमर नहि, हम नहि केलहुँ, ई दोसर तोहर दोष छौ, तऽ अनका दोष बतेलक। तऽ ऑप्शन ए एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद 60 नंबर क्वेश्चन के आंसर अहाँ सबके देबाक अछि और बहुत सुंदर क्वेश्चन अछि कि छागर शब्दक स्त्रीलिंग रूप अछि। देखियौ छागर शब्द के स्त्रीलिंग रूप की हेतै? तऽ जेना देखल अछि छगरी, छगरी, पाठी और एहिके बाद अछि छागरी। तऽ अहाँ सब एहि क्वेश्चन के आंसर कमेंट बॉक्स में जरूर लिखू, कियाकि ई अहाँ सबके जानकारी हेबे हैत कि छागर रहतै तऽ छागर के बाद की ओकर स्त्रीलिंग होइ छै छागर के। तऽ अहाँ सब कमेंट बॉक्स में जरूर आंसर दू। एहि प्रकार से हम अहाँ सबके आब बतायब सब्जेक्टिव क्वेश्चन के आंसर। और पहिल पार्ट के वीडियो अहाँ सब नहि देखलियै यऽ तऽ स्क्रीन पर अहाँके वीडियो देखा रहल अछि, ओहिके क्लिक करू, अहाँ सबके मिल जायत। जानकारी अच्छा लगल हुए तऽ वीडियो को लाइक करू, चैनल को सब्सक्राइब करू। मिलै छी अगला वीडियो, तब तक के लिए धन्यवाद। जय हिंद, जय भारत।